जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपि सितिनु लोक उजागर। रामदूत अति मन धामा, अंजलि पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी, कुंती निवार सुमति के संगी। कंचन बरन विराज सुमेशा, कान में कुंजल कुंचिस केसा। हाथ वज और धान जलावे, कांधे मुझ लले सो लावे। शंकर सुमन केसरी नंदन, तेज प्रताप रुपा नहीं तऽ कोन ई 12 बजिया पूजा करै छै, क्या ने गेलियै अपन चल तऽ सबके भुखले राखै छै घर ई सुनतै अपन दुनिया मे मगन। बाबा बाबा हो। अरे यार, तू पूजा पर बैठल ओ बाबू, छी, बाबू। देखै छी हे? आँय? तो पूजा पर बैठल रहबा भरि दिना कि खानाइयो पीनाइ होता है? आ पाठ पूरे सकते तब ने खेबै, तोरा बुझल नहीं छौ? आहे बुढ़वा, तोरा पाठे जे सठाबऽ के ह तऽ कनि सवेरे से पूजा पाठ करता ने। आ 5 बजे सुति कऽ बैठते पूजा करते नहि होतै, लोग भुखले मरै छै एठिना। आइ जा ना, जा ना, तोरा सब खइया, तोरा सबके मुंह में के टाट लगेने ह। ओ बुढ़वा हो, एहन जे ढाटी रहता ने तऽ 2 साल में जे मरबा तऽ एके महीना में तू टपक जबा, से बात बुझला। भुखले मरते उ। गे माय, छोड़, चल हमरा खाय ले दे। चल चल। जो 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 भूत तो सब, हम भगवान के पूजा केने बिना केना खा लेब? आ जाइ छियै बच्चा सबके प्रसादी दऽ देबै। अरे गुड़गुड़ा, ले बौआ रे, प्रसादी ले पूजा। धौ बुढ़वा, एक रति प्रसादी दे, कनि बेसी का दह ना से भइल बन हेतै। ए, प्रसादी भरि पेट खाए है, कनिके खाय पड़े है। जो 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 खेलिया जो, वएह खा कऽ। एखन तक तऽ 5 किलोके गैंकी भेलैए आ पूरा 15 किलोके खस्सी छलैए। 10 किलो बेकार होतै, आब कोइ लेतै कि नहि लेतै? हँ, वएह पिंगला काका हौ, हौ काका। हाँ हाँ उसी बउआ, अच्छा अच्छा, आबा आबा आबा। बाबू। आई। खाना नहीं कहतीन, अते बैसल रहतीन। बात देरी के के खेते ओहन भात दालि भात दालि भात। अरे हम मास्टरी करिए तो दिन राति माछ मांस चले। दिन रात लोग माछे मछली खाए है, आँय? बूढ़ भऽ गेलखिन, वैष्णवो भए जथिन ना। दादारी के ए वैष्णव के हेतै? हम तऽ जागीरे में छली, वएह बढ़िया छली, रिटायर भऽ कऽ पछता रहल छी। नहीं खेथिन खाना? ना। तऽ राक्षतीय भोजन करे में न रहथिन, बूढ़ो भए गेलै अभी तक नहीं राक्षती भोजन हे छुटलै। जा ना अपने ठुसि लिया जा। हाँ तऽ जाइ छी, अपने ठुसबै की। पागल कहीं के, नहीं खेबै तऽ नहीं खेबै। अरे सादा के खाए वाला बात करे। काका। ए हाँ बुआ, शिवा बुआ का अथी बड़का खसी आई मारने छियै। क्या किलो के छै? 15 किलो के छै, 5 किलो ऑर्डर भऽ गेल है। जुआले छै तऽ लेबह काका ओहिमे सामान? अरे एहिमे पूछै के कोन बात छै रे? गाँव में कतौ खसी कटै, पिंगला ले 2 किलो राखि दै, आ पैसा के तऽ तोरा चिंते नहि कर, बुझली ने? पैसा के कोनो बात नहीं काका, पाई तोरा लग थोड़े बुझ जेतै, हमरा तऽ तोरा पर एते भरोसा कि तू घरो पर पहुंचा दै छह। आ काका, आँय? एकटा गप कहाँ कहलक, क्या किलो लेबह? 2 किलो। 2 किलो लिख दिया? हाँ हाँ। अच्छा, पिंगला काका 2 किलो। हाँ। ला ठीक है, 5 आ 2 7 किलो के बिक्री अभी तक भऽ गेलै। ठीक छै, घर में पठा दिया। आ ठीक है काका, हम तोरा घरे अपने से आबि कऽ दऽ जेबह। मांस पठा दिया, हम पाई पठा देबा। ठीक है, चल छी हम। ए कनी तेल बेसी नहीं दिया, निमन निमन पीस सब तू दिया। जएह पीस पसंद करबह सएह देबह। अच्छा ते जा। ठीक है, जाइ छियै। जा। ए खसी लेबै खसी। ए बगरिया यौ। हाँ बगरिया। कोना कोना बगरिया? आ कहली आयल छली अहाँके प्रसादी देबाक लेल, लेकिन आब अपने के प्रसादी हम नहीं देब। मर किया यौ? मर किया? बूढ़ भऽ गेलियै, पाप कर्म सबमे अखन तक लगले छी। आँय? दे बगरिया, ताहि दुआरे तऽ अहाँ सुखायल दै छी पूजा पाठ पूजा। देखियौ हमरा हे यौ, खायल पियर देह ने छियै, पहाड़ में रहियै तऽ ये माछ मांस खस्सी मुर्गा पेरबा किछु ने कमी छलै। अहाँ देखियौ तऽ सुखायल टुटायल जाइ छै, बीमार भऽ गेलियै, एके तुरिया छियै ने। बगरिया, ई बात नहि बाजू हमरा लग, नहीं तऽ दुनू बगरिया में एहन एंटा एंटी हैत कि बात नहीं करू अहाँ। हम तऽ कहब बगरिया जे एखनो ई सब छोड़ि दियौ आ चलू पार्टी मनबै छियै। आ धुत, पापी अधर्मी आदमी कहाँ के, आब अहाँ संगे तऽ हमरा दोस्तियो केनाइ पाप बुझा रहल यऽ बगरिया। आ बगरियो कहैत हमरा लाज लागि रहल यऽ, अहाँ सने दानव राक्षस के बगरिया बनबै तऽ आब हमरा शरम आबि रहल यऽ। अहाँ बात नहीं बुझै छियै बगरिया की। आब हमर देखियौ अहाँ गाल सब अहाँके चकटि गेल। हमरा देह में आब भीड़ू नहीं पापी हाथ से। अहाँ आब जबरदस्ती बात करै छियै। हे यौ, खेबै तऽ हट्टा कट्ठा हेबै ने? एकदम हम हट्टा खट्टा छी, दूधे दही में हम एकदम हट्टा कट्टा ना छी। देखियौ, हम बूढ़ो में जवान बुझै छियै ने। पूरे जवानी निकालत ऊपरी में, ओतऽ जे हिसाब बारी करत ने तब अहाँ बुझब बगरिया। ए तोरी के जाओ, हमरा नहीं ओते टेंशन यौ बगरिया। काम पर तऽ आब साफे मन नहीं लगी। हे गई, हे गई, हे गई, सुन तऽ तोरा। बुढ़वा केना करे है? तोरा सबके लाज विचार हौ कि नहीं? आँय? विचार केला होतै? ई जे दिन दुपहर घुमल फिरै छा गाछी में, जे कनिको शरम छौ कि ने तू? हे बुढ़वा जी, ऐसे नहीं बाजू से कह देलियो। हे गई तिल बिखनी, तोरा तऽ हम नहीं देखा जानै छियौ ने। आ तोरा सबके जे बुझाइ छौ हम जवान भऽ गेलियै तो जो माय बाप के कही बियाह कर देतो आ साई घर में पड़ल रहिए। खाइ छी अपन न लगाबै छी अपन, तोरा करा छाती फटै छ। जेना बुढ़वा के भारी लगै छियै। हाँ। अपने लगै छी तऽ ई कोन फटल चिटल स्टाइल छै गई? है कपड़ा आता लगै छी कतऽ ढोरी में लगै ए छी? ओ ज्ञानी बाबा, जींस है आ उ स्टाइल है ओहने पिन्हे है। फैशन बुढ़बा है के आइ ना काल्हि के। गेलिया। जा तोरा सबके सावधानियो बेकार छौ। आ झूठा के रोड पर दिमाग चाटे लगबे, जा अपन घर। तो हाँ, तो जो ना जेबै एकदम ना। खराब कर। हाँ हाँ जो जो है गई जो। कहै छलियै हम एहि बुढ़बा के ओते देर तक पूजा पाठ नहि कर, तऽ आब पूरा देह गैस बनि गेल, तऽ आब बढ़िया भेल ने। मत सुन छै बुढ़बा, मत रौ सुन। सार पकड़ ने दे थरथराइया। मर बगरिया। हाँ बगरिया। की भेलियौ? यौ बगरिया, यौ काल्हि खुमन दवाइ खेलियै से पूरा गैस रहा बनि गेल। ए दवाई नहीं हो, ई अगर 12 बजे खाना खाए है तो गैस पूरा देह नहीं बनते। रे बउआ दोसरे बात है, तू सब नहीं बुझबे। सुखल टटाल जे खाना खेतो तो या हेतौ ने, गैस नहीं बनते तो के बनते? रे सार रौदा से बुझाय परान छूटल जाय, ई सार के गप की सुनै छ? ई एक नंबर के सार चुतिया है। चलो चलो सबके तू गरिएबे करहा। अरे हमर सलाह तो कोई मानबे नहीं करे छे, बुझाइए भलाई के दुनिया नहीं रह गेली। जाओ मरो जरो कुछो करो। आगे लवली। कथी? तोर बॉयफ्रेंड कहाँ आयल अभी तक? अभी रुक ना। तब भी सब बैठल बैठल अपने दिमाग हैंग हो गेल हमर। अभी तो हो जाए बजने छै तखनी से कुत्ता को तो लेट लगा देलकै कै। टाइम तो देने छै तखन तक के। लोग कहते हैं मैं शराबी हूँ, तुमने भी शायद यही सोच लिया है। बगरिया। हाँ बगरिया। ताकत बुझाइए ना बगरिया अब शरीर पर। बाप रे बाप, खेली तक उनसे 12 ना बुझाए शरीर में ताकत। ए, देखलिए कते पावर छै। नहीं बगरिया। अरे तब ने हम जुआन लगे छियै। लोग कहते ये रौदा लगे कभी ये तो। या हम कथी करिए तऽ एते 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 ना। या। हाँ बगरिया। देखियो जखन तखन ई दूटा छौरी छौरे के इंतजार में रहे। ए, उ तऽ देखै छियै बगरिया। आउ कनी बैठ के दै छियै लंबा चौड़ा, हुनका आराम भऽ जेतै। ए, चलू। ए, के माय गे। ए बुढ़वा। एक्सक्यूज मी छौरी। तो सट आय अब जाओ बुढ़वा। कहाँ शर्ट आबै? हट के बैठा ना। कहलियै ए ओनी बैठा ना। कैला गई तोरा बाप के छियौ गए, हट के बैठबै। एकटा बुढ़वा काफी नहीं चलै छै, दोसरो चलि अयलै। आइ गए तू कैला एते रौद में बैसल छियै? तऽ हमरा तऽ बुझल जे तू छौरे ले बैठल हेबे। हो तू सब जा ना, तोरा सबके कोन मतलब? कनिका देर सुस्ता बदे ने बौआ गए। ओनियो बैठ सकै एकदम आनंदी रह। हो तो ओनी घुसका ना। बगरिया। आइ अब बाप रे एकरा सबके तिरछी नजरिया देख के हमरा पूरा आनंदी भऽ रहल। गई हे गई, एगो बात कह, हाथ हटा दऽ, हाथ हटा दऽ। ई कान महक वएह छोड़ा देने छौ। हाँ, चटे छा तो बैठ के कि जेबा अपना घरे। जब से नैना मिलल बात आगे बढ़ल बगरिया। हे, रूप लागल ऐसे केना भेलौ? बुढ़वा कनी कह हटे के बात करब। नु हटो ना। गई अपने तो बिगड़ल रहे, ओहो बुढ़वा के बिगाड़ देलकै। यौ बगरिया। हाँ बगरिया। कोना छियै यौ? बाप रे बाप, ये डाँड़ ओ तऽ सरकार छियै। डाँड़ सरकार देले बगरिया। तो जा ना तो सा। बगरिया। हुआ 5 मिनट बैसे दे। यौ बगरिया। ओ बुढ़वा ओइ के तो बैठो। हो लथड़ा बाबा, हो बाबा। वाइब गेल। हाँ। कत कर जाउ जा। आए रूपचंद छा। के दैया के दैया दारू पीने छौ बाबा। आओ बगरिया, शांत शांत शांत। हाँ बगरिया, एकदम एकदम बगरिया। बौआ बात कथी छै ने? कथी? तोरा बाबा कते बीमार होइ छलो, कते पाइ लगै छलो ने? हाँ बीमार तऽ होइ छलै। हाँ ताहि दुआरे कनि पिया देलियै। कहावत छै ने, दवाई आ दारू, दवाई से नहीं ठीक बोलो तो दारू पी, ठीक है तू? जाहो जाहो बुढ़बा पिंगला, तेहने अपने साथ तेहने तो हमरा बाबा के बना देल हा। हट के बात करब। हे ई हमर बाबा है आ ई पिंगला बुढ़बा हमर बाबा भक्ति भजन करे छले आ तकरा दारू पिया देने है। राम राम राम। आयो बाबा दारूए पीलक कि आरो कत खेलक? अरे बउआ, उ जे होइ छौ ने लेग पीस, लेग पीस, बाप रे, वो खेल के गे मीता। के मां तोहर गे। मीतो जे ह ने, हाँ की तू कर्म केल ह कहता। बउआ तू बात नहीं बुझै छी, हम बिगाड़लिए नहीं, सपारलियो, जगह पालियो, कते बीमार छलो। ए बुढ़बा हे, तू जनी रहबा, चलो हे माफ कर दे हमरा, की है बुझलियै, एहना दिन से गलती नहीं होते, चलो। जतऽ नहीं ततऽ हेलो बेबी बेटी जाती है जो। बाय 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 कर मार देना ए बुढ़ा ए, चल तू हम बात कर चल बस, जा। बतिया बुआ रे बती लग- बतिया भाई बुढ़वा सब गे कोनो ढंग के नहीं बुढ़वा तो जेना एते भी बुढ़वा सरवा दास बाप कलकै ने आबत छै कोई पुट्टा के तब देखै पै बाप रे कपार तऽ हमर फुटेले करिए हो बाप बाबूजी रौतका दारू के नशा अभी तक नहीं टूटलै या आ धौ कनिया तूहू छै ने जान एकदम कपार दुखा रहल छै कनी चाय बना के लाबऽ तऽ ओ बाबूजी चाय कथी करथिन पी कऽ हम कहै छियै गलास और पी लैत सार बेटी के कहीं के एक बार सुन के जा जा पागल कहीं के हमरा पढ़ाबऽ लगैया रे समय हेतै तऽ हम अपने चलि जेबै ने कते दिन हम बचबे करबै झूठे भूजे में लागल रहै छै काल्हि खन तऽ लेग पीस खेलियै आइ बुझाइया खस्सी के सेकुआ खाइ पड़तै खस्सी के सगुआ कैले खेतै हम कहै छी कि कुत्ता मार दै छियै एगो कुत्ता के सगुआ खा लेतै आ एते टा के पेट भए जेतै फूलि के आ एको दिन लाज भेलै हिनका हमरा से कहो तऽ निर्लज बेशरम नहीं तन देखो कनिया ई निर्लज बेशरम नहीं करो हमरा मात्रे बुझला ने हाँ तऽ ककरा करियै अरे एहिमे हमरे टा गलती नहीं हमर बगड़ियो के गलती है ने तोर ससुर के ओकर कथी गलती होते आय आ धूल बगरिया कहाँ के अहाँ कहै छली ताकत दियौ ताकत की हैत तखुन से तऽ हमरा बुझाय पूरे माथा फाड़ ने जा रहल यऽ नीक ने हैत बगरिया अहाँ हमर धर्म भ्रष्ट केली वैष्णव लोग के जे माछ माउस के कहियो नीक नहीं हैत अहाँके बाबूजी पिलुआ फड़त हिनका कथी भेलनि दीदी कथी लेते पिताई छथिन नहीं कुछ भेलै कनिया जा ने तू चाय बना के लाबा ना बगरिया एकरे कहै छै जस करनी तस भोग पाता आ नर्क जात मन क्यों पछताता एहिके मतलब भेलै बगरिया जेहने करम एहि लए करबै तेहने फल ओतऽ भगवान देत से बात ई दिमाग में याद राखि लिअ बगड़िया हमरा बुझाइए जे हम बहुत बड़का पाप कर लेली बगड़िया आब हमरा अहीं प्रायश्चित के लागी राह दिखाओ आ भक्ति के मार्ग में हमरा ल चलू बगड़िया आ साँचो कहै छी बगड़िया हाँ बगड़िया हाँ अच्छा ठीक छै तऽ चलू हाँ बगड़िया हाँ ब- सुधरि गेल बुझाइ कनिया हाँ बाबू जते मीट मछली वाला बर्तन छै मचा सबके फेंक दह होते फेंक देबै अब हम चलिए बगड़िया संगे चलू बगड़िया चलू बगड़िया हाँ बगड़िया आखिर अपना सबके आबे के रहे यहाँ डगरिया बुझलियै एकदम ने? एकदम बगड़िया आब अपना सबके जीवन एहने कटि जेतै भगवान के गुणगान करबै और आप भगवान के शरण में चलि एलियै बगड़िया ने जी। तऽ सब एकदम धन्य रहते धन्य रहते जी आ कहली बगड़िया हाँ, बगड़िया। एकटा भजन भऽ जतियै जी तऽ सोन में सुगंध भऽ जेतै अच्छा हेतै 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 चलू ये तो गावल जाओ उठल जाओ आ राम नाम से तूने बंदे क्यों अपना मुख मोरा राम नाम से तूने बंदे क्यों अपना मुख मोरा दौड़ा आए रे समय का घोड़ा।